हेलो हँ की भेलो काल्हि फोन करैत रही आ चौक पर आबै छियै बनि गेलै खाना से अच्छा हेतै आबै छियै से ले तऽ हेतै ले ले राखै अरे बाप रे रो तोरे खोजत खोजत देलियो इतना बुआरे की भेल बड़ा देखै छै डील डाल में छै ससुराल जाइ छलियै रे ससुराल पैसा तऽ जेतै केना भऽ गेलै ससुराल जाइ छै पैसा के बात नहि तब है बदबट ऐसा रहे ना ओए आ बैठ बैठ न ओतऽ बैठ न। बैठा ने कतौ बैठ न उठ ना आ की भेल तू अपन बात कर हमरा टेंशन ये दोसरे बात के और आदमी को बजबै लए इतना रौद में केना के बैठबै कहलियो भोरे से तैयारी में छै हमर साउस जी बेमार छै आ फोन केलकै ओतऽ से जे तुरंत के तुरंत आबऽ आ लगमे तऽ छै नहि ई बुझतियै देखिए पंचायतमे बियाह करितियै पहिने सेहो नहि भेल कहैत रहे बहुत दूर छै हँ बड़ी दूर छै आब बसो तसोके ओहिठिना सफर नहि छै मोटरसाइकिल जाइ छै लेकिन आ हमर गाड़ी खराब भए गेलै कए गोड़ासँ गाड़ी मांगली से कोइ नहि दै छै अच्छा तऽ गाड़ी चाही हँ तऽ चो नहि किनै लए नहि देतियै जे तेल लगितियै हमही देतियै अच्छा आ चलि अबितियै तू चिंता नहीं कर तोरा गाड़ी चाही ना हूँ कहलकै हमरा घर पर गेलै तऽ खोजै लए गेल तऽ गेलियै ने तऽ ला ठीक है टेंशन नहीं ला पटो मामा हो केना छै मामा गोर लागै छै खाउ निकलि जा खाउ की समाचार बौआ? ठीक छै ठीक छै आबै आबै रह रह गाड़ी देखै छी ने बंद भए गेलै गाड़ी बंद भए गेल छै केना छै कतऽ सवारी भेलै आइ अहिना चौके चौराहा पर रहै छियै आ कहलियै जाइ छियै मन उबिया गेलै दू तीन दिन तऽ चौक पर जेबो ने आओर छौ ने सब चीज ठीक हँ ठीके छै आबऽ ने बैठो ने कतऽ भरि दिन तऽ बुझै छै एना ओना बौआले रहै छै भागिन आर पर ध्याने नहि दै छै एको दिन बड़ ध्यान दै छौ हम जहिया से एलियै ने ओतऽ हॉस्पिटल से ऑपरेशन करा कऽ तऽ ओते जतन नहि दै छियै देखै छी ने 4-5 दिन पर एलियै ने चौको पर मामा एकटा गप पुछबह ई अपने गाड़ी छै लेलियै रे 3-4 दिन होइ छै रे ई गाड़ी हँ हे साइकिल चलाबियौ देह तऽ कमजोर भए गेल ऑपरेशन करेने छियै गौ बाप हक हक फक फक करियै बड्ड कमजोर बुझि पड़ै कहलियै धूप कतऽ लगल रहबै एकटा पुरान सुरान गाड़ी भाँजिके लए लै छी लए लेलियै ठीके छै गाड़ी तऽ लेलह एकर बुझै छै केना की छै समस्या गाड़ीके पेट्रोल तऽ दिअ पड़ैत हेतै हँ ओ तऽ लगै छै पुरनो छै तबो लगै छै पेट्रोल मोबिल लगै छै सर्विसिंग कहै छै करऽ पड़तौ लगबे तऽ लगबे कर तर बुझबै छै कि नहि बुझबै छै अखनी तऽ 4 दिना भेबे केलै लेला कखनी की बुझेबै अच्छा 5 सालसँ कर फाइल छै एकटा कहियो सोचलह या तू गौरसँ बातके सोचह तू मोटरसाइकिल पर या चढ़ै छ आ बाय मिस्टेक कोनो ट्रैक्टर बस या तोरा आबि कऽ ठोकि देतै तऽ ओहिठाम कोन दशा छै सोचह तू पहिने सोचह मामा तू सोचै नहि छ अगर ठोकि देतऽ तोरा अगर तू मरि गेलह तब तऽ कतौ हे धिया पुता अनाथ भए जेतै हैं धिया पुता कतौ अनाथ भए कऽ नहि रहत हैं तब तऽ तब खतमे तू भए सोचह जेतै। तू गाड़ी एलै हमरो आरके हड्डा कट्ठा छियै हमरो आरके देखै साइकिल गाड़ी कुछो देखलह ये कहियो जतऽ जाइके छै चौक पर ओहिना पैदल जाइ छी बड़े छै कोनो चारि चक्का वाला साधन करै छै तकर बाद जाइ छै ई दू चक्का छै एकरा पर के विश्वास करतै ई छै विश्वास करे वाला चीज तोरो अलगो मे बन भए जाइत रहै जखनी सिखनो ने छियै हेतै ओ अपना पैर पर खड़ा हेतै कहियो नहि हेतै रे हमरा गाममे एक गोड़ा हँ धौ तोरी के नहि तऽ गनमड़िया लेते रहि गेलै 3-4 दिन मोटरसाइकिल मरि गेल आदमी ठीके छै दौड़ते चलि गेलै घर कहीं भए गेल गौर से सोचै लए रो बौआ रो रो हमरा तऽ अगम दिगम लगैया आब तू तऽ हमरा आँखि तू खोलि पहिला देलही बौआ पहिला आब सुन नहि रो दिमाग पर जोर देलियै ने अखनी तऽ बात तू एकदम सही कहली बौआ तोरा ई गाड़ी चढ़नाइ छै ओकरो लागि जेतै मरियो जेबै अगल बगल मे लोग नहि रहतै तब तऽ हम खतम भए खतम गेलियै भए गेल आँय? आँय? आ मौनी मे धान के धान आ ना तऽ पगा आब तऽ बड़ा समस्या बड़ो जाइ छियै हम गाड़ी के बाप बेच देबै फेर आब एहिठिना से तू घर जेबह ओते दूर आ बाय मिस्टेक भए गेलै बीचमे अगर कुछो भए गेलै तब दिमाग लगबह तू एहि बातके हम देखै छियै फेक्का ई गाड़ी कहतै छानेमे भए जाइ छै ओ तऽ ई आधा घंटा घर जेना फेक्का एहिठिना गाड़ी चढ़बे नहि करत तोरा ई सलाह के देलकै गाड़ी चढ़ै लए तोरा चलो कोइ नहि कहलकै बात तू नीके कहली बौआ रे होनी के के टालि सकै छै एहिना से जेबै रस्ते मे कोनो बात भए बात जाय भए जाय बौआ हे हे चाभी ले हमरा हमरा नहि तऽ चाभी तू अपना हाथ से फेंक दे जकरा जे हेतै हट तेरी भला हाँ, में फेंक फेंक दे दे मुन्ना हम ये गाड़ी है चढ़बे नहीं करे नहीं को बाप बौआ रे रो बहुत हम हमरा उम्र से छोट छी तू रे, बड बुद्धि ज्ञान छौ तोरा हे। चौक पर बैठल नहीं छै, तोहर भरि दिन बात ओहिना। हमरा तऽ बाप रे एहन ज्ञाने ने कोई देना रहे अखनी तक रे। पैदल बलू हम आबि जेबै जा सुरक्षित रहब। एकदम। लोग जान के सुरक्षा खातिर न सामान किनै छै। एकदम आ जब सही बात। मरिए जेबै तऽ सामान किनबो हे। बुद्धि जाइ हमरा छियै कम आब। छै हो। आब हमर बाप कतनो कुछो कहै छै ने करै लए, हम एकटा काम नहि करै छै ओकर। कम बुद्धि छै हमरा। नहीं बौआ हे तू हैं? बड़ी समय पर बाप घटना भए छै तब तऽ हम रहबे ने करतियै तब कहितियै की। ई तऽ भाग वाला कि हमरा भेट गेल हतू। आ 4 दिन पर चौक पर हैं? बाप रे। जा जा छोड़ि दे। तो भाग भेलै जे पेड़ा में नहि भेलै किछु। हाँ चल जा चल जा। जाइ छै बौआ हम। आ जा जा जा। हेलो। हाँ, खर्चो बड़ी बड़ दिमाग। हेतै, कुछो। जे हमरा तरफ से कुछो हेतै तऽ जड़ी गड़ी के 20,000 टका दे ने। हम कुछ भी कर सकै छियै ने। नहि, बात तोहर मानऽ पड़तौ, दिमाग काम करै छौ तोहर। ले आब जा, जे आ देखी जते दिन भोर से देने ककरा रहै। करा मान लिया, ई महीना दए के फेकिए के चलि गेलै। मानऽ पड़तौ लेकिन। हमरा तऽ छोटा मोटा आदमी छै। नहि आदमी हैं? दिमाग के हल्का ने छै उ। तू देखैत रह ने, तू जा ने। ले ले। तोरा कोनो चीज के अगर समस्या पड़ि गेलै ने पैसा बाहे तऽ हमरा याद कर लिए। ओना तऽ तू पैसो ठकि सकै छी 2-4 लाख। ओहिमे मुश्किल भए हेतै हेतै हम जाइ छी बुझली जा ने। जा जा। हमर नानी के उ लए तेल गेल। तेल भरले छै जा, आ तेल हाँ लाले चल जाओ ना, कहीं कोन गप छै, लाले चलिए जो अखनिए चल जो। हमरा तऽ जायके मन नहि करैया। कथी लए मन नहि करैया? भाग जाउ अहाँ, हम एतऽ बैठल रहै छी। घाम में खड़ा भेल छै, शहर में आबि कऽ गप करबै से नहि। हम छाहरे में बैठल रहै छी, अहाँ जाउ। हैत ने? हम असगरे जेबै तऽ यहाँ केना काम रौद छै? लागि कऽ कपार दुखवा लागलै लोकके। कहलियै हमरा सर्टिफिकेट बना कऽ लाबि दिअ तऽ हम तऽ ओते बुझबो नहि करै छियै सर्टिफिकेट के। हम बुझतियै तऽ रौद छै तऽ हम जेबे नहि करतियै। रौद छै तऽ एते लोग जाइ छै केना कऽ देखियौ तऽ मेला नहि तऽ लोग जा रहल छै अखनी। जाउ ने, हम ओकरे संगे चलि जायब। हैत ने? दिमाग हम एतऽ बैठै छी, हम नहि जायब। हैत ने? जाउ। कनिए कला जिरा लिअ तबे जाउ। हे हम नहीं जायब, जाउ। गाड़ी लए के आब तब जेबै हम। जाउ। गाड़ी के बात यहाँ नहि बुझै छियै। हम नहि, हम गाड़ी लए के आउ तऽ हम जेबै तुरन्ते। जाउ। ओ छौड़ा छै ने। गोर लागै छै। हाँ हाँ खूब नीके रह, खूब नीके रह। चिन्हलियै भगना छियै। भगना छै तऽ चॉकलेट कीन के दए दियौ। आगो बाप कते बुधियार छै, बड पढ़ मुल्कक पढ़ल लिखल छै। 3-4 बड़ा ओकरा घर में छै किताब। हाँ बना रह दियौ। हम कथी करबै? एकरे वजह से तऽ गाड़ी के फेंक देलियै। एकरे वजह से गाड़ी फेंक आगो देलियै। बाप ई तऽ तेहन ज्ञान देलकै, मामा हे एना मामा ओना मरि जेबही ई हेतौ तऽ एते बूढ़ कोइ देने रहे घर में बैठल रहै छै, मरि जैतियै रास्ता पेड़ा में के काम। ए तब अहाँ पहिले कथी ले लेलियै गाड़ी से? पहिले नहि लेतियै। नहीं कोई कहना रहे तऽ होलगोल में लए लेलियै। तऽ पहिले पूछि लेतियै भगना से। आ हमर बाप के पैसो खर्चा नहि ने दियै। एहिठिना बैठू, हम गप कए कऽ आबै छी तब। कथी गप कर के आबै छियै यौ? मामियो के नेने आबऽ ने। की भेलै, कथी के झगड़ा भए रहल छै? हे हम नहि जायब। यौ ने एकरा भागिन छियै। भागिन छियै। बड़ी बड बुधियार छै। बड बुधियार छै तें अहाँके बुद्धि कपार में दए देलक। बुद्धि देलकै तब ओ अखनी अहाँ संगे हम जाइ छी। हाँ गोर लागै छै। खूब नीक रह, खूब नीक रह बौआ, जुग जुग जिया, जुग जुग जिया। मामी गोर लागै छै। अरे अरे सुन हमरा बौआ, नहि गोर सुन। लागू। हमरा गोर लगै छी झुकि के रे, मामी के भरि पाँच के पकड़ि के गोर लगै छी। नहि बुझला। अहाँके भगना अरे मामा मामी के गोर लागल नहि कहै छै, मेहेटा से कहि गोर लगै छै प्रणाम मामा, ओ ठीक रहै छै। पैर छुबि के नहि कहै छै प्रणाम करै लए, कथी लए? मामी छौ रे? ए पाप के भागी बनबै छी रे। भगिना होइ छै भगिन दान सब बढ़ि के दाने नहि छै रे। नहि नहि कोनो बात नहि छै। केना के छियै ई रे बौआ? ए हमरे साथी छियै। नहि छी, ओहि दिन लागै छै गाड़ी में फेंक देने रहियै। हाँ हाँ तऽ उ गाड़ी घिसिया के दए लिए नदी में। हमरा भगिना संगे खूब रहै छियै। मामी कने ओना जाउ ने, मामा से कने दुईटा गप तब कनि जिरा दियौ। तऽ हमरा लाबलियै कथी लए? चलि दैतियै मोने बैठा लैतियै। थाकि गेलै, कए ठेना बैठेलकै। इहा काल छै घर के। है, ई कोन काल छै? गेला मामी देखत बोले के गेला। हाँ ओना बैठल छै। ई तोरा की कहै छै गाड़ी ले ले? हाँ हैं? हाँ किया कहै छै तोरा गाड़ी ले ले? बहाना बनबै छै हमर टांग हाथ दुखाइ छै। ओ चाहे छै गाड़ी ले, एक्सीडेंट है, मरे आ हम दोसर संगे भागी। है तऽ दोसर संगे भागतियै तऽ हमरा संगे कथी लए खेलकै? आब करलकै तऽ मजबूरी हेतै ने ओकर, जते छै my बाप फोर्स करना हेतै। नहि बुझै छै आइ काल्हि। ओकरो पर कोनो विश्वास छै? हैं? मन बहाना कुछो हेतै, बात तऽ बुझबे नहि करै छै तू। सबसँ पहिने तोरा झगड़ो करै छै कहियो? प्यार त्यार करै छै नीकसँ? झगड़ो तगड़ो करै छै? झगड़ा तऽ बाते बातमे भए जाइ छै। बस इएह सुनऽ यार कह। बारे तोरा से कथी के लाज, भागिन छी तोरा। घर के बा अपने घर भेलै ने। भाईजी जान बचत ने तऽ लारो अटिया के खेबै। बात बुझल? अगर बाय मिस्टेक अगर तोरा कहीं सुतल छै, अगर तोरा गला दबा देलक तब गौर से सोचह मामा, बात के सोचह। हम कहै छियै तोरा, नीक बात कहै छियै तोरा। चश्मा खोलि के सोचह तू एक बेर कि हम सही बात कहै छियै कि तोरा खराब बात कहै छियै। ई नहि कहियै कि हमरा भड़काबै छै। तोरा हमरा ओतऽ देखऽ दे, ओछाइन पर रहै। गौर से सोचू ने, गौर से कह तो, यहाँ कह। हँ रो। यौ चलू ना। रहू ने, गप करै छियै। ओतऽ बैठू ने, चलि जेबै नहि, अखनी भागल जाइ छै। अरे सुतै लए जबो ने तऽ लटा पटी जोरसँ करैत रहै छै, गोड़ दे तऽ धए दै छै रे। बस भए गेलै। भए सकै छै अगर तू ओकरा हाथसँ खाना खेबै, भए सकै छै ओहिमे जहर तहर मिला दऽ की भए सकै छै, कखनियो जा सकै छी। हँ तऽ ओहि पर उतरि जेतौ तऽ देखै भए छै। सकै छै। हमरो आरके दै छै हटा। हमरो आरके अखनी तनी बियाह केलियै यऽ नहि केना छियै? नहि तोरी के बियाह करै तऽ कहिया मरि गेल रही? कतनो जियै के यऽ अहाँके। रे बौआ, जाइ छै एकरा हम नैहरा के दए आबै लए। कोनो भाषा नहिरा के दए नहि आबऽ, पूरा फिनिशे करऽ। हँ। बात के खतम करऽ। फिनिश केना के करबै रे? फिर आब कोनो बहाना बना के फिनिश, बहाना तऽ बहुते रहै छै ने, बहुत बहाना बना के झगड़ा सगड़ा छोड़ि के दियौ ने, अपने यहाँ दए हेतै। दारू सारू पी के जब मारपीट करबऽ, अपने ओ भागतै। रे बौआ, तोही सोचि दे हमरा बारेमे, हमरा नहि हेतै झगड़ा के। तू सोचले सोचले छी, जे तोरा हम कहलियै ने से तू करऽ। फेरो एकटा काम कर तऽ बौआ, तो मामीके तोही नेना जाही बाजार, एकरा कोनो गौर लगा दिहे हेतौ। हेतै हेतै। ताबे चलि जाइ छै पंजाब। हे, हम काते कात चलि जाइ छी, हम 6 महीना एबे नहि करब। भए गेलै, मुश्किल नहि छै। जाइ छी। हेतै हेतै। ए, सुनै छियै ने समस्तीपुर वाले? हाँ। हे, हमरा तऽ बड़ी जरूरी काम भए गेलै। भागिन कहि देलकै से भागिन संगे जाउ तऽ बना हम देतै कने सब चीज। दूटा कर। मामी से गप करबऽ। हँ, गप गप कर ने, बढ़िआँ से गप कर। आ, नीक। बढ़िआँ। बैठू। बैठू, अपने भागिन छै, बैठ कऽ गप कर। हाय, कतऽ जाइ छी अहाँ? बाजार जाइ छलियै, अहाँके सर्टिफिकेट कहलियै बना कऽ लाबबै, फोटो कॉपी कथी ने कहलियै कए कऽ लाबबै, कए कऽ लाबि देतै। छोड़ा बड़ बुधियार छै, पढ़ै लिखैमे बड़ी टैलेंट छै, ओहि बातके खूब मुँह बुझै छै। कान से तऽ देख कऽ लागे नहीं है पढ़ल है, लिखल। भला आदमी छै। एकरा लोग ताक न पड़ै छै, डिबिया लगा ताकै छै, कहै चल। लिखल कोनो मुँह कानमे लिखल रहै छै? हँ, नहि, मुँह कानमे रहै छै। बैठ कऽ गप कए लिअ ले बुआ हे। ठीके छै, कोनो बात नहि। हम बैठ- कने बैठ कऽ दूटा गप चीज कए। सीखै एबै छियै। ने तुरन्ते? हँ, हम तुरन्ते चलि अयबै। हमरा कनि लेटो भए जेतै तऽ भागिन सङ्गे चलि जायब बाजार, भागिन सङ्गे चलि जायब, अपन जे कहबै से अपन कए देतै। ठीके छै। केना से मामी, कते ठीक पढ़ल छै। केना से सुनै छियै अहूँ पढ़ल लिखल छै? हाँ छियै, कनि मनि पढ़ल लिखल। कनि मनि कहलियै सर्टिफिकेट लाबै लए जाइत रहै। हाँ, सर्टिफिकेट लाबै लए। हमहूँ पढ़ल छी, जते छै ने सब क्लास एक एक दाबि के गेल छै, बुझलियै ने? सर्टिफिकेट तऽ नहि यऽ हमरा लग, हाँ, लेकिन पढ़ल लिखल हम छी। आरो तोरी के गेल छियै, तू क्लास में घुमि के चलि आयल हेबै सएह ने? मामा के साथ मे केना के रहै छै? केना के रहै छै? मामा के साथ केना के रहै छै? ओ राखतै ओकरा, ओ गेलै पार छै, डिबियो लाग ताकते भेटतै ओ। तेना तेना बोलैत रहे अहाँ पारे। हम कहलियै एते नीक मामी तते छै, उल्टा सीधा टकराइ बजै ने। छै, एना एना करै छै। कहै छै रो, हम गाड़ी बेचलियै छै कथी खातिर मालूम छै? हमरा मन नहि होइत रहै ओकरा गाड़ी के। गाड़ी बेच देलकै? गाड़ी बेच भैया देखै देलक। नहि छै चाभी। हैया दैये ने चाभी, एकरे देलकै हमरे गाड़ी। देलकै गाड़ी। कहलकै हम ओकरा आइ चढ़ेबै। तो हम छोड़बै नहि, गाड़ी बेच देलकै हमरा के। कहलकै कि पहिने सुनू ने गप। हाँ। कहलकै रे, ओहि मौगी के हम गाड़ी पर बैठेबै रे, ओकर हम बाप के नौकर छियै आ गाड़ी में हम सब कहै छै। ड्राइवर बनबै आ मालकिनी से हुनका अनाप शनाप बजै छै। हे, बहुत नहि अनाप कहैत हेतै, शनाप। बहुत नीक छै। अगर नहि कहैत रहे तऽ गाड़ी कहाँ यऽ? चारिए दिन ओ लेला भेल। कहलकै कि से अहीं दिया कहलक, अहाँ कहलियै कि एक्सीडेंट भए जेतै तऽ ओ फेंक देलकै। नहि, ठीके छै। हम कहबै अहाँ एते दूर में मरि जेबै तऽ की करबै? अहाँ चलै लए छोड़ि देबै? नहि, से कहू भेलै नहि। ओकरा पास दिमाग नहि छै? छै कि दिमाग नहि छै से अहाँ कहू तऽ। ओते तऽ पढ़ल नहि छै हमरा, नहि तऽ दिमाग तऽ छै। दिमाग छै। बात भेलै, ओ हमरा कहलकै, अखनियो ई कहलकै अहाँ ओनऽ जाउ, हाँ, हम भागिन से कने दूटा बात करै छियै। तऽ मतलब की बुझलियै? अगर जे रहै ओकरा मनमे खोट नहि रहै तऽ एते ने बात करतियै ओ। हे, ओ बात बुझै गेलै, छै? ओ नहि एतै घुरि कऽ। ओ बात आब तऽ नहि सही याद कहै। घुरि कऽ बात बुझलियै, ओ नहि याद घुरि कऽ आब कते उल्टा सीधा आइ कहैत रहै। तऽ एकरा भेटत, आइ तऽ एकरा मन ठीक कर। ओ तऽ मारैये के प्लान रहै अहाँके। हमरा मारे के? हाँ, पूरा सएह कहैत विराट रहै मने। जहर शहर दए कऽ ओकरा खिया कऽ मारि दे। हम कहलियै एहन काम नहि करब बरू, हम मामी के छै समझा बुझा कऽ ओकरा हम अहाँके अपन जानि कऽ कहलहुँ। जो जो नना छै नीक नना घर छै से ओकरो लगै दए छै। आबी गो, आँय? ओकरो दए आबी गो। चलू, हम अहाँके दए आबै छी गाम के। हमरा तऽ आब कपार घूरऽ लागल अहाँ गप सब सुनि कऽ। आँय, हम कहलहुँ तब ने अहाँ बुझलियै ई बात? बुझलियै? आब कान खोलि कऽ बुझलियै। अगर ओ से रहतै तऽ अहाँके चौक चढ़ाबऽ छोड़ि देतियै एहिठिना? अतनो दिमाग लगबू ने अहाँ, हल्ला करियौ तऽ यऽ कतौ देखियौ तऽ ओहि यऽ कतौ। कहलकै आबै छियै। हाँ, तऽ लिअ, बैठल रहो एहिठिना। नहि एतै ओ। एतै नहि आयत उ, ओकर कहलकै बात बौआ नहि रे, बुझना कने दूर छै। के दए आबियौ, हम जाइ छियौ दिल्ली। ओ घरो न छओ घुरि महीना के के जायत साल ताहिसँ भरिमे नहि के एखने था छै। चलू, पहिने घरमे देखब। अगर घरमे नहि तब तऽ हमरा पर विश्वास करबै? हाँ। आँय आँय? हूँ। ले तऽ हम जायब तऽ आँय? चलू अहाँ घरमे पहिने देखब अगर नहि हेतै तऽ जेबै ने आँय हम घर छोड़ि देब अहाँके जेबै ने हाँ चलू घर चलू लिअ।